मुझको पीना है पीने दो। आधा की चल भैया। गाय घाट वाली। मुझको पीना है पीने दो। आगू भी जा। मुझको पीना है पीने दो, मुझको पीना है पीने दो। मैं गरीब हूँ तू अमीर है, खुद नसीब हूँ। मुझको पीना है पीने दो। हाँ शिवक भैया, हमरा तो बहुत भऽ गेल। सुने ने भैया, ओ गाना बिसरि गेलक, पीले पीले हो मेरे राजा रे भैया। पीले पीले अमर राजा, पीले पीले अमर राजा। भैया, जीवन में तोरा कहियो दिक्कत नहीं हुआ तब। कह ने भैया। अब ई की छियै है मोटका? हाँ भौजी। हाँ भौजी, ई छै हमर घर वाला। ए भैया, नहीं या ना तू हमरा घर का चला से कहिया संग बोलो या। ऐ, अब तऽ कभी भतर खसुआ की उतरेबो हमे। हम नहीं भौजी, भैया की है सुन ना। अगला बगल में अगला घर में सुन, ई वाला नहीं ठीक हेतै, वाला खसुआ बिल तौआ हमरा। ऐ, तू नहि अभी एना। पकड़ के अगला या। चलू ना। गे काकी, हमरा एगो भी लगे त मारिया हमरा नहीं गए भैया को दे रे हमरा। ए, तू कहिया से एकरा से संघत कली चटनमा सब ई अपन बेच के चाट के खा लेलकै। ए, अखनी तू कहै छली झाड़ि देबो, चल देखो। नहीं गए काकी, सुन ना हमर बात, तू हमरा मारे छी। भैया हमरा कहल के की बुझल छ, हमर कनिया हमर भैया बहुत टेंशन दैया पाइ कौड़ी के लेल, मेला के सामान खरीदे के लेल, तऽ हमरा कोनो आइडिया बता। तब हम आइडिया बतौलियै भैया के। तोरा कुछ आइडिया बता। हाँ। आइडिया कहाँ छलै मोटका बगर तू खसुआ? सिखबै छी हमरा? खोज कहल के तारी पिएबे ते आइडिया देलियै। देखियौ ने, अगले केना छी अगले। तू अपन घर परिवार के उजाड़ि लेलही, चाटि पचका यार एकरा लात लगेलही। भैया शादी के एकदम ताहि दुआरे केलियै। हैं? फेंक दो हमरा। हम नहि करबो कहियो नहि। चल तोरा उठ। हम झूठ बजो तोर मरल मुँह देखियो। पेट में हुरा हुरा भाग गेलै। भए गेलै, देखली, भए गेलै मोटका। के कहिया से तू ठगना से संघर्ष केली, कहिया से रे? 2 कट्ठा खेत रहू, चाटि के सौंसे गाम दारू बियर सबके फुसिया के खा गेलै। तब अन्य दिन से कोदारि तारै छलै, काट आनै छलै, एकोटा पैसा घरमे दै छै आ तब आइयो मेला दिन के एकोटा पैसा नहि देलकै। अरे मेला बगैर खदुआ जी उड़ि गेल हमरा। कहलियै दूटा ने चारिटा बेटा या एकटा बेटा या बोलिए चलि गेलै। मामा का ये कहलियो 2 लाख टका ले के आबै लए, बेमार पड़लो रामा के बोली आवाज चलि गेलो, बच्चा खसि पड़लो। हँ? सिकड़ी देलियो से की केलही? ओ मंगलसूत्र देलकौ, की केलही? सिगड़ी यही छोड़ा लेलियो। हे गो बाबू, अरे की केलही? लाना तऽ चल झाड़ देबो तोरा। हमरा तोरा की दागे, हमरा तोरा की दागे? छै ने सिगड़ी रे यहाँ ललको ना। कनिया के मंगलसूत्र की केलही? मंगलसूत्र हे उ छोड़ा। एगो बाट लको गो बाबू, गो बाबू रे, बिलटौआ रे, उ जा आई तोरा फांसी दऽ के देबो हमे। उ जा चट्टान मार फेकना जेना चाटि के खल के तोरा। मुँह हमर की देखै छै? मुँह, मुँह की देखै छियै रे? मुँह देखने रहै ने हमर। सिकड़ी लऽ कनिया के मंगलसूत्र ला ने तऽ ये ए देबो धलैया। लगेलियै तऽ एते कला हमरा में पहले तऽ हम चुप छियै ने। हम ककरो किछो रिएक्शन देलियै तोरा? रिएक्शन से बुझै छी, रिएक्शन। सिकड़ी की कहली? चाँदी के सिकड़ी रे। मंगलसूत्र लाउ। हम किछो नहि बुझै छियै, हमर मंगलसूत्र लाउ। कतऽ छै हमर मंगलसूत्र? मंगलसूत्र रे। कथी? एना सुन तऽ ओना जे 4 टा बेच के खेबिया लोक सब संघर्ष गर्मी अरे बुढ़िया, फैक्ट्री खाली मेला छी वएह ने पकड़ेला। तोर के लाल बकलेल छै, नाम के ले। मारे छौ मोगी, जोर जोर ओहिना डग। नहीं ने मंगलसूत्र रे, नहीं। हाँ मैं गे। हाँ। हम के छी तऽ? बेटा छी। अहाँके हम के छियै? घरवाला। मैं गे। चटनमा बेटा जनम ले। अरे सुन न, बाजार यदि मेला जी जाइत रहिए तऽ मैं छी ने तू? हाँ। छी ने? हाँ, मैं छै ने। दुनिया में जे छै सबसँ दुख हरे वाला माँ अछि। बाप से पैसा मांगियो तऽ बाप जे छै से तमसा, हे पैसा की करबी रे, सब दिना के 10 टका 5 टका की लेबी? लेकिन my से पैसा मांगियो, जाकर बचा के खूंट में के रखने रही छै। बापो से चोरा के नहीं 10 टका, नहीं 20 टका, तऽ 5 टका my देबे करै छै। My के आत्मा तेहन अछि। रामलाल जी जाय लगले मेला, एको बेर तू कहली बारे तोरा संग में पैसा छौ कि नहीं छौ, कहली? रामलाल, से तऽ नहि कहलियै तोरा संगे पैसा छौ कि नहि छौ। मेला जाइ छी, ओ तऽ हमरे गलती भेलै। आगे में दुनिया में केहनो समस्या पड़े छै, केहनो समस्या पड़े छै, कहाँ दने कहै छै my खड़ा रहै छै तऽ सारा दुख हरण भऽ जाइ छै। बाप जे छै साइडे ताइडे मे रहै, लेकिन my बेटा के दुख हेर लै छै। आगे ने तोरा बेटा चाही कि सिकड़ी चाही? कथी चाही तोरा, से कहता। हमरा बेटा चाही, सिकड़ी नहि चाही। अरे बेटा हमर जिंदा रहतै तऽ एहन सिकड़ी 10 टा भए जेतै। हाँ अरे ये। हाँ। और धांगनी, हम पूछे छी एकटा बात, कहू तऽ। कथी? घर वाला चाही कि मंगलसूत्र चाही? घरवाला चाही। कथी लए घर वाला चाही? मंगलसूत्र अहाँ तखनी से किलोल करै छियै मंगलसूत्र। घर वाला चाही कि मंगलसूत्र चाही? मंगलसूत्र चाही, नहीं, घरवाला चाही। और छै ने गड़बड़, पीलिए हम लग गेलै एकरा। ए कोने मिली उजरी? एने या अरे उजरी, एने एने आएगे ना। कह ना, भेलै गेलै मंगलसूत्र गेलै, सिकड़ी। मंगलसूत्र चाही के दीजे घर? अरे घरवाला चाही। घर वाला जिंदा छै तऽ महा माता बहिन सबके सब चीज जिंदा छै। भरि हाथ चूड़ी घर वाला छै तब सोहाइ छै। भरि मांग सिंदूर घर वाला छै तब सोहाइ छै। टांग में पायल, छाड़ा, झुमका, नथिया, लाल साड़ी, विभिन्न प्रकार के गहना, जब घर वाला जिंदा छै तऽ सब चीज ओकरा सोहाइ छै। आ जे दिना घर वाला मरि गेलै, या समाज के लोग सब ब्लैक एंड व्हाइट कए दै छै। करै छै कि नहि करै छै? तुरते उजरा सादा साड़ी पिन्हा दै छै। तऽ उजरा सादा साड़ी पिन्हबै कि रंगीन? रंगीन पिन्हबै, उजरा के ले पिन्हबै? हाँ, आब एले ऊंट पहाड़ के नीचा में। हाँ। बेटा चाही कि सिकड़ी चाही? बेटा चाही हमरा, कहलियौ ने। बेटा जे हमर जीते जिंदगी बचतै, हम 10 टा सिकड़ी बना लेबै। हाँ, ई ने भेले सुंदर बात की? हाँ। ई ने भेले सुंदर बात? हाँ। तऽ आब मिलजुल कर अभी ने मिल गया। समस्या बुझबै ने घर वाला के। हाँ, आब कहियो ने कहब। ये। किछु आनि देलक। हम जब मास्टर बनबै तऽ अहाँके ओहिना समाज के लोग सब मास्टरनी कहऽ लगत। कहै छै कि नहि कहै छै? डॉक्टर भए जाइ छै तऽ कनिया मूर्खो रहै छै तऽ ओकरा बहुरिया के डॉक्टरनी कहऽ लगै छै। हमर कहै के मतलब मैं घर वाला जब मातबर हेतै तऽ ऑलरेडी घर वाला, घर वाली मातबर हेतै। हमरो कहतै ई डॉक्टर के my छै ने। हाँ, ताहि दुआरे मैं गार्जियन का बहुते समस्या रहे छै, लेकिन ओकरा परिवार के सदस्य सब बात माने ला तैयार नहीं रहे छै। गार्जियन के बहुत मेंटेन करे पड़े छै। त रहबी ना सुख से शांति से रहबी ना। हाँ, हाँ, खूब नीक से हम रहबै, कहियो खूब ने खुशी किछो से। आनि देला। आ दुख सुख में साथ रहबी ना। हाँ। एक बेर ताली बजा दियो तो हर घर। ई सब घर के मामला छै, ई नहि बुझबै जे रामेलाल टा के छियै। चाहे धनिक रहो, गरीब रहो, मातबर रहो, अमीर रहो, सबके घर के समस्या छै। ताहि दुआरे माता बहिन सबके ई बात बुझबाक चाही जे घर के गार्जियन सर्वोपरि होइ छै। ओकरा अगर समस्या छै तऽ एक महीना ई सामान नहिए लेबै तऽ की फर्क पड़तै, लेकिन मिल बहबैर के रहना चाही। तब भेलै अर्धांगिनी, तब भेलै परिवार के सदस्य के लोग। आ नहि तऽ एक रति घटि जेतै तऽ झमा झोर लड़ाई मारि हुअ लगत, फुला फुली से नहि करना चाही। तै परिवार में लक्ष्मी नहि रहै छै। मैं हाँ कौन? आब जेबही ने घर? हाँ जाइ छी हम, बड़ी खुशी भेलियै। तू बचि गेला ने कहुना के, हमरा भए जेतै धन संपत्ति ओते। स्वर्ग से सुंदर सपनों से प्यारा है अपना घर द्वार। स्वर्ग से सुंदर सपनों से प्यारा है अपना घर द्वार। तुम पर रहे बरसता यूं ही सदा तुम्हारा प्यार, तुम्हारा प्यार न रूठे कभी घर द्वार न छूटे। स्वर्ग से सुंदर सपनों से प्यारा है अपना घर द्वार। स्वर्ग से सुंदर सपनों से प्यारा है अपना घर द्वार। तुम पर रहे बरसता यूं सदा तुम्हारा प्यार, तुम्हारा प्यार न रूठे कभी घर द्वार न छूटे। साथी पिता तुम मेरे, साथी संग सहारे। साथ पिता तुम मेरे, मेरे साथी संग सहारे। कहाँ मिलेगा ऐसा ममता अपना प्यार दुआ, तुम्हारा प्यार रुके कभी दरबार न छूटे। तुम्हारा प्यार न रुके। बहुत सुंदर, बहुत सुंदर। तो आप नीक लागल है कि झमक के थपड़ी हेबाक चाही, झमक के थपड़ी हेबाक चाही। हाँ हाँ, बड़ा सुंदर जबरदस्त देख रहल छलहुँ, सुन रहल छलहुँ मिथिलांचल के टॉप ऑफ मोस्ट।